असगरे थाकि जाइ छी। सब काम हमही करबै। काम करै लए तऽ एकदम देखल रहै छै बुढ़िया, जखनी तखनी काम करिए, ई काम करिए, ऊ काम करिए, काम थाकि जाइ छी। कथी ले किलोल करै छै? कतौ जाइ ले। ए कथी ले किलोल करबा दिया? एते आधा के हल्ला करै छै, भर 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 बाजै छै। कथी बाजै छै? काम करबै, हमहूँ बैठै छियै। बैठै छी कथी ले बैठै छी? कथी भेलौ से? तोरा कहै छियै बुढ़बा के काम करत करत हम थाकि जाइ छियै। बूढ़ लोक खाली काम कहबै चल बुढ़बा कतौ घुमै लए तऽ लजेबे ने करतै घुमै लए। 12 बरस में कुंभ मेला लागि गेल छै, सौंसे संसार के लोक जाइ छै। बुढ़बा के कहबै चल हो बुढ़बा घुमै लए तऽ कहियो ने जेतै, कहतौ पैसे टक्का ने छै। कते प्रयागराज में? हाँ प्रयागराज में। आब हमे मरि जेबै कि तू यहाँ मरबक ताले 12 बरस जीते रहबै? के ये गामो के लोक सब जाइ छै? सौंसे गाम के लोक जाइ छै। छौरा ढोआ कुड़ी तऽ देबे ने करै छौ, तऽ कोना के जेबही बाप के? गाय छै ने दुआर में, गाय के सेवा करै छियै ने, गाय बेचो या चलो ने तऽ हम यहाँ के बैठ रहब से बुझक बुढ़बा, हम नहि करे वाला छियौ। तऽ गाय जे बेचबी तऽ छौरो से बुझे पड़तै कि बेच लेबही अपने, मने अपनो एकटा के। ए धन संपत्ति हमारा छौरा के पूछा लगतै आ मौगी के पूछा लगतै। लिअ माँ जी बौआ के की भेलै? हम नहि लेबै, जा बुआ के अपने बुआ के खाउ के। हे देखी कन्ना ने धिया पुता से कथी ले ओना करै छै? कोन तामस ओहि बच्चा में झाड़ी छै? कथी कहै छै? गाय नहि बोकबै। हम नहि बोकबै, इहो तरीका भेलै से नहि बोकबै। गाय बेचै दए कहै छै? पैसा कौड़ी नहि देबहक तऽ गाय बेच के जेबै ने तीर्थ। लेतै अपन पोता के। बाल बोध कथी करतै आब? ई सब तऽ ककरो कोइयो लेबही तऽ ई एकटा खेलौना लखा छी। एतै तऽ हम कहै छियै। एकटा गुड़िया सब होइ छै ने, खेलाइत रहतै ने, ले ने अना चमका तऽ अना चमकैत रहतै, अना रहतै तऽ बच्चा सबमे जाके रीस करै छै। देखहक सब गोरा जाइ छै, कहियो ए बुढ़बा के कहै तऽ कहियो कहतौ से नहि छै ढौआ। हम लाबै छी छोरा कोने गेल छै, हम खोजि के लाबै छी। खोजि के लाबै छी, जा खोजि के लाबिह नहि तऽ गाय बेचऽ जल्दी। मेरा मेरा प्यार है सदियों पुराना, जाने न जाने जमाना। बाप रे बड़ा खुशी में छै बैठल, की बात? ठीके छै। बढ़िया। एकटा बात कहब? कथी? सुनियो ना। हाँ। माय बाबूजी कथी कहै छल? कथी? जे गाय के पैकार आनने छल बेचै अपना गाय के? हाँ बेचै के लागी। दूध खाइत नहि नीक लगै छै ओकरा? ये 12 बरस के बाद में कुंभ मेला लगल छै, बुझलियै ने, प्रयागराज में। सब अपना गाँव घर के लोक जाइ छै, तऽ कतौ से व्यवस्था करके दियौ ने। कथी करबै? दही ने व्यवस्था करके, व्यवस्था वाली दियौ ने। कथी करबै? नहि देबै तऽ अपने माय बाबूजी छियै। माय बाबू छियै तऽ पैसा फेर रहनो चाही ने। एते घर परिवार चलबै छियै, खेती खोला में एक मुट्ठी धान बेचा दै छै, खाद पानि बिया दुनियादारी, धिया पुता के पढ़ाने लिखे ने। की करबै तऽ देखियौ तीरथ व्रत कोइ कोइ करै छै, बुझलियै ने। तीरथ व्रत कतौ से ओरिया के दियौ। या ने रामलाल, रामलाल कोने गेलियै रौ? की भेलो? चल माय कथी कहै छौ ओतऽ? की भेलै? कहै छौ गाय बेच के जेबौ ओतऽ कुंभ मेला। दूध खाइत नहि नीक लगै छै से? हम खाइत लागै छै ने, पैसा जे नहि छै। तोहे जे नहि कह डौची कमा के ढोआ माय के गाय बेच के जेबै। हम की करै छियै? पैसा कमा के पहाड़ बनबै छै, दोसर गोरा के बखारी में के रखै छै। तऽ चल ने दही ने, कते रखने छी से चल दही। तोरा आर के मन जे छै से बदल गेल छौ, हम बुझै छियै बात। मन बदलल छै आ 12 बरस में कैसे लागै छै तऽ मन भेल छै तऽ जाइ ले तऽ खै ले चल। नहि बाजू ना, चलियो ना बुझबै। बुझा पड़तै। जहिना जहिना बुढ़िया कहै छै ने तहिना तहिना तहु टिक पर तामस लड़ेने रही जी। आ बुढ़िया कहै छै तऽ आब बेटा के हम नहि कहबै तऽ बेटा ले माता के कथी कहै छी से? कथी कहै छियै? सब गोरा जाइ छै कुंभ मेला तऽ बुढ़बा के कहै छियै चल कुंभ मेला देखै लए। 12 बरस बरस के कुंभ मेला देखे ले तोरा एवरीए दाबी ताल लगल छौ। एवरी दाबी घर परिवार के स्थिति ठीक नहीं छे। एना से टका जोड़ के आबै छै ओना चलि जाइ छै, ओना से टका जोड़ के आबै छै ओना चलि जाइ छै। एवरीए दाबी तू धमर लगेने छी कुंभ मेला देखे के। दोसर ए तोरा हमरा ए ए चले सरवन कुमार बाप महतार के अन्ना के कन्हा में बैठ के तीर्थ घुरेलकै आ तू टको कौड़ीन में दै ले भामी पारै छे। तो बेच ले खेत पथार, बेच ले गाय माल बकरी चकरी सब बेच ले आ चल जाय दो। हम तोरा कुछ नहीं कहबो, तोरे धन बीच छौ ना, ले बेच ले। जे मरे जो ना रे, जे मरे जे से कर, जे मरे जो से कर। नीक से कहे रे देखनी यो बुढ़िया त खाली डबल बेटा के ओते जवान के तकरा मार ले दौड़ै छै अथी करै छै। छोड़ा के निमुनिया भेलैया 3 लाख टका छोड़ा में खर्चा भेलैया। एको बेर तू हमर दुख बुझलिया जे कते पैसा खर्चा भेलौ? यो कनी अस्थिर से बजियो ना। छोड़ा में तोरा के माया छौ, हमरा नहीं छै। तो पैसा होना चाहिए ना गे। 15,000 टका कमती में खर्चा दे बाबू में 30,000, बाबू में 30,000। 12 बरस में एके दाब लोग घूमै छै एना एना के। तो चल जो हेलीकॉप्टर पर चढ़ के चल जो, चल जो। देखने छौ तोहर बाप हेलीकॉप्टर, हेलीकॉप्टर वाला। गै दैया मेला जे जेबही त टिकट कटाय ले पैसा ढुआ देबही तब ने बस रिजर्व हेतै। गै दीदी तोहर बेटा पुतहु त नीक छल, तोरा पैसा दऽ देलको। हमर घर में नहि देखै छी रमरहेर उठल छै। बुझतै बात कथी ले ने बुझतै, बुझतै ओरिया के देतै। इएह पैसा ले त रमरहेर उठल छै। नहि उठतै रमरहेर देतै की? 12 बरस के बाद ई कुंभ मेला लगै छै ने, तऽ सबके बेटा पुतहु के जी लसा छै तऽ हमरो माय बाप जाय मेला करै ले। देतै की? ओतेक नहि चिंता नहि कर, देतै ओरिया सोरिया के देतै की? बुढ़वा के कहै छियै तऽ बुढ़वा कहतौ बेटा के पूछी, बेटा के कहबै तऽ पुतहु एतै बीच में। चुपतै ने माँ, कते हल्ला करतै। कहबै हम समझा के ओकरा। कहिया समझाबी? कहबै आइ जाइ छै समझेबै। अस्थिर रहू ने, नहि खिसियाउ ने। 12 बरस के बाद हमहूँ सोचै छियै मरतै कि जीतै माय बाबूजी, तऽ फेनो कुंभ मेला देखल हेतै कि नहि हेतै। हमहूँ समझेबै जाइ छियै। नहि बाजू। देखली गाम पर के दीदी आयल छलै टिकट के पैसा लै ले। हाँ देखल जाइ छियै, हमहूँ समझेबै। तऽ हाँ तऽ ले चल की हो हेतै माँ, नहि खिसियाउ। कह के से पैसा के जो व्यवस्था करै कोनो से जोगाड़। ये चल देखली ना पैसा ले चल ले चल ना पैसा। कतबो एक घर परिवार में कमा के दै छै तऽ my बाबू के तऽ अथिये नहि होइ छै। कतऽ से हमर बेटा आनैया पैसा, कथी कथी कए के आनैया पैसा, केहन दुख से कमैया पैसा से आइ तलिक एकरा बुढ़वा बुढ़िया के छै सुरता। आ खाली हमरे पर हरदम बजैत रहतू जेना हम कथी ने बैंक बैलेंस कए लेने छी। कथी भेलियै, कथी ला बड़बड़ाइ छियै? बाप रे, अब रिसेबै तब हेतै। अब देखियौ हमहूँ सोचलियै जे अते दिनमे लगल छै मेला तऽ आब पठाइए देबै माय बाबूजीके। तऽ अहाँके नहि जोगाड़ होइए ने, हमरा देखै छियै 4 आनाके छै कान महका, ई केवल कि बेच दियौ आ माय बाबूजीके पठा दियौ। तीरथ व्रत कोइ कोइ करै छै, बुझलियै ने? अहाँ बेटा छियै, हम पुतहु छियै, फर्ज छै हमरा अहाँके तीरथ करेनाइ। ताहि दुआरे हम नहि खिसियाके सोचियौ ठंडा दिमाग से आ तब जाउ। अहाँ जे फेर कहबै तुरते हमरा कान में बना दिअ तऽ हम कतऽ से बना के देबै? नहि कहबै तुरन्ते, हमरो माय बाबूजी छियै ने, हम कैला कहबै से कहू तऽ? नहि कहबै हम, बुझलियै ने? हम इएह दऽ दै छी, अहाँ जाउ बेच लेब आ दियौ माय बाबूजीके पैसा। देखलियै ओ मौसी आयल छलै, कहलकै बोलू चलै लए। ये my तऽ मानि लिअ तुरन्ते खिसिया जाइ छै। बरू बाबू एक रति ठीक छै, बाबू एक रति बातो बुझै छै। My तऽ बाप रे जहाँ कतौ के मेला लगलै की लै, बाप रे बाप। यौ नहि बुझै छियै, बूढ़ होइ छै ने आदमी तऽ एहनांगे होइ छै। मानि हमहूँ अहाँ बूढ़ हेबै तऽ हमहूँ अहाँ तेहने भऽ जेबै, बुझलियै ने? आशा होइ छै ने, एकेटा बेटा पुतहु छियै तऽ ककरा कहतै से कहू तऽ? हमरे अहीँके ने कहतै। यौ सोचऽ पड़लै ने से कहू। की करबै, पठाइए देबा? हाँ पठाइए दियौ, पुण्य के काम छियै। देखलियै काल्हि खिना बाजार जाय लगबै तऽ देबू कान में खोलि कऽ। हाँ हम देब, बुझलियै ने? फेर तुरते नहि कहबै अहाँ जे हमरा कान में बना दिअ। हम कहै छी ने हम नहि कहब, नहि कहब, अहाँ फ्रेश रहू ने, हम नहि कहब से बात। हमरो ए कपड़ा सब सटा के धोइ देबै एकरा। हेतै हेतै हेतै, धोइ देबै। बाप रे, जाइ छियै आब धोइ देबै। बल्ला बल्ला झंझट फरियलै। जाइ छियै धोइ देबै, नहि तऽ रौदो भागि जेतै। धोबिए देबै।